स्वाहा। रात की चुप्पी, टूटा सा साया, सूनी राहों ने किसको बुलाया। ठंडी हवा में कोई पुकार, कौन है जो है मेरे गाछ पर के केहन रहल? पास। अरे बाप, ये तो मंगल भैया के घर वाली है। हमरा बुझाई चुड़ैल बन गेल है। ऐसे पहले जाइ छै कहै ला, जाइ छै कहै ला। सुनिए सन्नाटा बोल रहा। रे बंगला रे, दुनू साहेब हम सुतले रहबे रे। रे दिन कता से कता गेले, खाना पीना बना देलियौ हा। आय खाना नहीं खाइबे? भूख नहीं लगल हौ? निकलना बाहर। की भेलो माय गए? आइरो दुनू साहेब एते बेर तक सुतले रहबी, लेकिन तऽ कहाँ से कहाँ दिन गेलै, धूप कते भेलै, खाना पीना बनेलियौ हा। आय घरो अंगना तऽ कम से कम तोर बहू बाहर तौ रे। से बो? हाँ। ये हमर बहू तऽ कखनी ने उठि गेलै, हम अकेला चले सुतल। तोहर बहू उठि गेलौ? हाँ। ई की तू कहै छी? सही बात कहै छी। हमर कनिया खाना पीना नहि बनेलको, घर अंगना नहि केलको। हाँ। रे रे, भोरे उठ के तऽ हम सबटा काम धंधा करियौ हा। आँय? तरीके तऽ तोहर हमर कनिया कनिया निकललौ हा कहाँ भोर से घर से? तऽ घर में है करके हाय देखै छी, आइ देखी देखी, बिछौना पर है हमर कनिया, हम अकेले छले सुतल। देखी है। गे माय। कहाँ है? नहीं हो रे, कहाँ गेल रे? तऽ तोरा ना पता, तू बाहर में छले, हम तऽ घर में छले सुतल। हैं, ई कतऽ चलि गेल? लव कनिया मनिया, नया नया बियाह शादी भेल, कतऽ चलि गेलै ई? गे दाय, गे दाय रे, हम कहाँ देखलियौ तोरा बहू के जात कतौ? आँय? कहीं बाहर तऽ निकासवारी करे नहीं गेलै। हमरो बुझ पड़ैया। अच्छा, की शौचालय बगल में बनेल छियै एकर? हैं? आ हम मंगला भैया से हम कहै छियै, मंगला भैया, तोहर घर वाली चुड़ैल हा, चुड़ैल। चुड़ैल? हाँ, चुड़ैल हा। ई की बाजि रहल छी तू? हाँ काकी, सही बात कहै छै। आँखि से देखलियै ग, आँखि से। माय। अरे, उल्टा सीधा बात बोल छै। हम अपना कनिया के साथे छले सुतल, तऽ हमर बहू चुड़ैल केना भऽ गेल? एहन बात कहै छौ, झाड़ा फिर कऽ दतमनि करैत अबै छलियै हैं, बस मिट्टी में देखलियै गाछ पर चढ़ि कऽ आ खुम के कनैत। तोरे घर वाली हा बस मंगला भैया, तोरे घर वाली। नहीं यकीन होइ छ त तू चल, हम देखा दै छियै। चल, चल। हैं? चल चल भैया, चल भैया। साकी ये ये है, बस बिट्टी में छलै गाछ पर, गाछ पर। ये हम तऽ लड़की सब बियाह के लेता, हमर कनिया चुड़ैल केना बनि गेलै? भैया, भैया सुन, चुपचाप रह, हमरा डर होइ छै। एकदम पूरा भयानक रूप छलै, भयानक रूप। हम जे देखलियै तऽ हमरा जे से नजर में काज करै छलै। चल देखा ना पहिले। अरे सहारा देख के चल, देखी सहारो पर लाग धऽ देतै छोरा। अब अब न भैया, अब न। एहा गाछ पर छलै गो, एहा गाछ पर छलै भैया। ई सरवा झूठ बजे, जान बुझ के हमरा बहू के बुझा बदनाम नहीं करे। हो, हैं? आँख से देखलिए, कान से सुनलिए। हाँ। त कहाँ है? गाछ पर रहते ने, गाछ पर रहते ने, कहाँ है गाछ पर? आय कोनो चुरमुन्नी है, चुट्टी है जे कतौ नुका रहते? भैया, जरूर जरूर यहाँ सब में हेतै। बेला चकलापुर वाली। यहाँ सब में हेतै भैया, जरूर अतै ने तऽ यहाँ सब में हेतै, यहाँ सब में। अरे, कतऽ चलि गेलै? भैया, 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 भैया। बेला चकलापुर वाली। कनिया। बेला चकलापुर वाली। ये कनिया। ये बेला चकलापुर वाली। भैया। माय। रे, मुंह कान के ना बना लेलकै रे। पीछे भूत रहते लगे है, चुड़ैल रहते लगे है। भैया, तोहर घर वाली नहीं है, ई चुड़ैले है। चुड़ैल से बियाह भेल है तोहर। हाँ, चुड़ैल से। ते कहे चलियो कि लड़की देख के बियाह शादी कर, लेकिन तू हमर बात नहीं कैले। के तो तोरे बहिन हमरा बियाह करे लको हैं कि हम बियाह के लिए कर। भैया। तोरा की करबै? भैया, चल चल भैया, एतऽ से। एकरा पकड़ के ल चल। मेरा बा चुड़ैल है। पकड़ के ल चल। चुड़ैल के केना लऽ के जेबो? पकड़ के, माय माय, पकड़ के ल चल। कनिया, बौआ तू एना कर हमरा डर होय। तोरा ने भीरे के तू जो धान के लऽ कऽ आ हमरा घर पहुंची है अच्छा तू हमरा घर पर पठा दिहे धान के हम जो धाम के दाई पठा देबो। हमरा घर हमरा के जो। घर चलू कनिया, चल चल चल, पकड़ ना बुआ, पकड़ ना रे, पकड़ ना। ला चल पकड़ के। छोड़ हमरा, छोड़ हमरा। अरे ना केना छोड़ हमरा। ए ना केना छोड़ देबै। ना केना छोड़ दू। बाप रे बाप, ई की केलिए, की भऽ गेल? चल चल चल, हमरा पकड़ के। बाप रे बाप, ई भूतही से हमरा बियाह भऽ गेल भूत प्रेत से। चल पकड़ के छोड़ हमरा, हम अपन घर जाए। आ ई केकर घर, ई केकर घर है? बियाह कऽ के लिए घर में तऽ केकर ई घर? घर हमर नहीं है, ई घर हमर नहीं है, हम अपन घर जाए। बैठ। ई मनोजबा के कहलिए सरबा के जे बाबा के बजा के आबे, अखन तक बाबा कर के बैठ बैठ। नहीं, छोड़ दो सब हमरा, छोड़ दो सब हमरा। रे एकरा अपन पकड़ घर के जाए। रखने का भाग जेतौ फिर। अपन घर जाए। एहन कतौ केहन मुँह कान केहन है, बाप रे अपन बाप। घर जाए। गाँव घर के लोग देखते तऽ गुस्सा हाथ में करते रे। की कहतै कि चुड़ैल से बियाह कऽ लेलकै यार। अपन केहन माय मुँह कान लगा। केहन चुड़ैल ना है। हंसाई ना होता है, ना में हंसाई ना होता है, बाप रे। हाँ, अपन गाछी वाली माय ला जाए। हमरा मिल गया। अपन गाछी वाली माय ला जाए। गाछी वाली गाछी माय वाली माय ला? हाँ। अरे हम अहाँ के सिया छी, इधर अहाँ के साउस है, तू तऽ हमर कोन माय सिया तर जेबै नहीं अहाँ? छी, अपन माय ला जाए। हे छोड़ ओकरा, छोड़ छोड़ छोड़। बाबा देखियो ना, हमर बहु चुड़ैल बनि गेलै। एते धूमधाम से बियाह शादी केलिए, बराती साज के बियाह केलिए, तब जाके हमर बहु देखो चुड़ैल बनि गेलै बाबा। हे बालक, हाँ हे, तू नादान छै ना बुझ छै। ई देखा तू कनिया कहै छहिन, ई तोर कनिया नहि, ई शैतान छौ, शैतान, ई चुड़ैल छौ। उहे तऽ हमरा नहीं समझ में आबै। अहाँ झूठ बाजै छी बाबा। सही में बाबा झूठ बाजै है। ए, मनुष्य के रूप में ई शैतान छौ। जब तोहर बियाह भेल छलौ तऽ ई मनुष्य के रूप में छलौ, ओकर बियाह भऽ तऽ ई शैतान भऽ गेलौ हन, शैतान। बाबा तऽ केना ठीक हेतै ई, केना की हेतै? हे, ई ठीक होए वाली नहीं छौ। अरे मनुष्य के देह में रहतो तो भूत प्रेत के हम घींच के निकाल लेते हो, मगर ई शैतान हो, एकरा हम एतऽ से गायब करबो, हम एतऽ से गायब करबो। बाबा कुछो करू, लेकिन एकरा चुड़ैल से हमरा पीछा छोड़बा दिया की ने। हे हे, कतऽ से एला? कतऽ से भी एला हन? ओतऽ चलियो, नहीं तो भस्म कर देबो तोरा, हम भस्म कर देबो। तू इंसान के रूप बदल के तू एकरा से विवाह केलहिन? हाँ, तू की चाहे छहिन? होई नहीं देबो, हम होई नहीं देबो। हम एकरा से प्यार करै छियै, एकरे ला हम रहबै, एकरा हम मरलो दम तक नहीं छोड़ सकै छियै। ए, तोर भूल बतिया छै। एगो आत्मा एगो मनुष्य से प्यार कखनो नहीं हो सके है। आत्मा के मनुष्य से मिलन कखनो नहीं भऽ सके छै। सकै है, हम एकरा लइए के जाबै। हमरा तोर दुनिया में एकटा ते बेटा ये। मजा नहीं कि तू एकरा लऽ के जेबहीन। हम तोरा एहि जगह भेज देबो तऽ तोरा तू कतौ वापस नहीं आ पेबे। होय ओम नहि काली सकैया। कपाली कपाली चामुंडा बिचे। होय नहि ओम सकैया। काली कपाली चामुंडा बिचे, ओम भूर भट स्वाहा। कहाँ चल गए? हमर कनिया, हमर कनिया, हमर बहू, हमर बहू के बहू, हमर बहू के बहू, बहू के ना कर मैं गए के बहू के बहू। तोर बहू नहीं चलब रे। के हमर बहू कता चल गेलै माय के? चुड़ैल चलो, चुड़ैल चलो। के हमर लक्ष्मीनिया बहू, लवकी बहू के बहू, बाबा हमर बहू कता चल गेलै, कता चल गेलै बाबा, हमर बहू कता चल गेलै बाबा? ओए, हमर बहू शांत कता रह। चल गेलै? अरे उ तोहर बाऊ नहि छलौ, तोरा पहली बार कहलियौ ना, उ बाऊ नहि छलौ, उ शैतान छलौ, शैतान, जे मनुष्य के भेष बदल के तोरा से विवाह केलकौ, तोरा साथ में रहला चाहे छलौ आ तोरा मारि के लऽ जैतौ। उ तऽ आइंद वक्त पे हम आके तोरा बचलियौ हन, नहीं तऽ आइ तू मौत के मुंह में रहता। बौआ, मौत के मुंह में। कहलियौ कि तू घबरो नहीं, अगर तोरा जिंदगी जहान रहतौ तो ऐसे सुंदर लड़की से तोरा बियाह दान कऽ देबो, लेकिन ई तऽ खैरा छोड़लक बाबा, अब हमरा बेटा के कोनो परेशानी लेकिन नहि हमरा होतै। साथ बहुत बड़का छल केलक बाबा, ओ बेटी वाला बहुत बड़ा छल केलक, ई चुड़ैल से हमरा अरे उ बियाह करा बेटी देलक। वाला नहि, ओकरो कोई गलती नहीं छलै, ओकर बेटी तऽ मरल छलै, मगर उएह ओकर बेटी के रूप बदल के अवश्य तोरा साथे विवाह केलकौ, विवाह केलकौ। उ तऽ शैतान छलै, शैतानी शक्ति छलै, उ चल गेलै जतऽ से आयल छलै ततऽ। बाबा। मगर अब तू कन्या कन्या नहीं कर, दोसर लड़की के देख के आ विवाह कर। हाँ बाबा। विवाह। हमरा बेटा के जनकर बना के दऽ दिअ। आशीर्वाद दिया, आशीर्वाद दिया हमरा। ठीक छौ, ठीक छौ, दो खुश रहिया। आइ के बाद दनदनाइत रहबे, आइ के बाद किछु नहीं होतो, किछु नहीं होतो। ठीक है बाबा। चल। और अहाँ सब की देखै छियै? हाँ माता बहिन सब, अरे बेटी के या बेटा के कतौ विवाह करै छी तऽ ओ देख सुनि के विवाह करू, और अनजाने में जे विवाह करै छियै तऽ वएह घटना देखे के भेटैया। हरेक केकरा देह में की विषय छै, की समायल छै, अहाँ सब नहि बुझै छियै। अगर बेटा बेटी के विवाह करै छी तऽ हाँ जांच पड़ताल करिए। हाँ, अगर बेटा बेटी, अगर बेटा बेटी के विवाह करै छी तऽ जांच पड़ताल कऽ लिअ, अगल बगल से पूछि लिअ कि लड़की केहन छै, लड़का केहन छै, तहने आगे कदम उठाओ। अगर नहि तऽ एनाहिते पछतायब जेना तऽ ई सब पछतेलकै हन बेटा के विवाह कऽ के।